भला है बुरा है जैसे भी है, मेरा भाई मेरा देवता है। आइ काल्हि के जमाना में केकरो भाई केकरो कहल नहीं करी। एगो हम छी एहन भागमंत जे हमर सब भाई हमर कहल करैया जुति में है, तै चलते जिंदगी कुर्बान कऽ देलियै अपना भाई के प्यार में। हमर भाई खाली रहो सही सलामत, हमर कहल करैत रह, कुछ भी बीत जाए। टिपही कोन काम हो कह, हमर भाई के देख कैला बेकार में हमरा घर में अबै छै तो सब। ये कोन ढंग के आदमी छै? केना ने घर में घुसा दै छी कोना महिला के? कैला घुसा देबै? हाँ, हमरा नफरत है, औरते से नफरत है हमरा। ये औरत से नफरत है त दुनु भाई कुमार ठेला छै ने बियाह करै नहीं छै ने करती, शादी। नहीं करती। कोनो बेट खाओ की करते त अपना भाई सबके नहीं हम जिंदगी तबाह होबा देबी। यहाँ से हम बात करने आयल छी पिफिका, हम ना पिफिका आयल छी। जो निकल, हमर भाई कोनो लेडीज से नहीं बजे है, क्यों दुनू भाई पागल छल। आदमी छी ये? हाँ, पागल छी। ये किनका अंदर आ, गई मां। जो निकल, जो निकल। लेडीज not allow हमरा घर में है से कह दै छी। ये बौआ, कम से कम यहाँ ने बियाह कर छी त अपन दुनू भाई के त करा दियौ। देखिए, अहाँके कथी बुझाय जे हम जानि कऽ नहि करवा दै छियै? ई अपना भाई के मन छियै मरि देने, कोनो लेडीज से बात नहीं करऽ के, ओ अपने कहैए नहीं करबै। देखा दो, देखा दो प्यारे मोहन। हाँ भैया, हाँ भैया। नाम चेंज कर देलियै, प्यारे मोहन राखि देलियै। प्यार सही भेलै, प्यारे भेलै मोहन, प्यारे मोहन। हाँ, बात करऽ एलहुँ आ करबी? हैं? हम लड़की सबसे बात नहीं करै छी। हाँ, हम सब कोनो लड़की के नहीं बजबै छी बिना मतलब हाँ। के। टाटी वाला केहन पागल ए, आदमी छियै ये? मोने घाव कऽ देतो लबर सट की कहीं के। हमरा ना यहाँ सबसे तो बाते करे के नहीं, पागल। भगवानी देख भाई। हाँ भैया। प्यारे मोहन। हाँ भैया। यदि अपना सबके परिवार में या लाइफ में कोनो एगो लेडीज चलि अले, हाँ। तऽ कथी होतै? ये बंधन तो प्यार का बंधन है, नहीं रहतो, टूट जातो। हाँ, पता है। हाँ। सही बात कहला भैया। हाँ। तू टेंशन नहीं ला, तोहर सब पत कहीं नहीं छियो। हम सब जिंदगी में कहियो भी लड़की के तरफ उनेट किन तक। भैया, तोरा शपथ खाए लगी तोरा नीचा होय पड़ते। कोनो बात नहीं। तोहर शपथ खाइ छिया। हाँ। आज तकला कोनो छोरी पर नजरो नहीं रखने छी। बस जिंदगी भर तोरा सबके लागे रोटी बनेबा बा तो सब खइये, खाना बनवा लगे हम तैयारी छी। भैया। हैं? भूख लागल है बड़ी जोर से। बाप रे बाप, यारे आओ। ये बंधन तो गोना गोना मोहन, ये बंधन तो प्यार का बंधन है। यानी आके घुरे जेबे जन्मों का यानी बैठता लाग जेतो खंडन है। प्यारे कब दूर गगन से, मोहन कब तू चमन से, ये बंधन तो प्यार का बंधन। देखिए भाई, कते चिकन बंधन हो। हाँ। जिंदगी में कहियो लेडीज not allow. भैया। हाँ। जब तक सांस में सांस है ना, हाँ। ये बंधन नहीं टूटता। हाँ। सुन। हाँ। ये अपना सबके धर्म कर्म करऽ के चाही। हाँ भैया। पूजा पाठ कर आ बढ़िया से घर में रह, मरद मरद एक होई। हाँ। सुन भाई, हे खाना बन गेल बुझलै? ई प्याज कटलिया बेरिया ने नाश्ता के लागी। हाँ। एकरा ये धऽ दै छियै। हाँ। आँच बुता दे, बुता दियै, तुरंत जाइ छी मंदिर में पूजा पाठ कऽ के चलि अबै छी। अच्छा ठीक है, जा भैया। कोई बात नहीं, जा। बढ़िया से जइहा। ले हम जाइ छी। जा, हम दोनों भाई तने खा लेबो। हाँ, खा ली है। हाँ। आ लेडीज के नो एलाउ ओतऽ आब एनाइ बंद कर। नो। हाँ। होते भैया। बस। हाँ? हाँ। अच्छा ठीक है, ले जाइ छियै। होते। ये बंधन तो प्यार का बंधन है। रात में जा देतो। आइ एकटा बात कहू तऽ? कथी लडुआ यार, कैला नहि कोनो लड़की के अपना घरे आबत है? क्रिया उरिया खैने के यो यहाँ ओकरा सबके बात नहि बुझबै। लडुआ अपना दुनू भाई के है कुमारे रखने, आ अपनो है ओहने कुमार ठेला, नहि बियाह शादी करे है, नहि ओकरा सबके होय दै है। आ देखै छियै लड़की सब से कहाँ हेट करे है, केकरो नहीं घर में ढुक दै है। ये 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 देखिए ना, यो अबै है, हे बजेबै, चल चल। ये बंधन तो प्यार का बंधन। लडुआ, ए बा- ये लडुआ। अब देख ले, कह दे छियो तोरा सबके टोकै छियो हम। ये सुनू कतऽ ना। जाइ छियै? ए लबरी सा कहै छै लेडीज से हम दूर रहै छी से I I hate you, I hate you, I hate you. I hate you कर छी कथी? आसमान से झड़ि के आयल छी धरती पर? हाँ। अरे देख ले, कोन- दुनू साइड में दुनू छै, लाज नहीं होइया? कोन- कोन मुँहे मुँह झाँपू हम? देखी तो, आ ये यहाँ सब कोन रंग के आदमी छी कहू त? कोनो रंग के आदमी छी नहीं छी, अहाँ सबके पूछऽ के कोन जरूरी? बियाह लड़की के कैला नहीं करै छी? कैला बियाह कैला से कथी होइए लडुआ हमरा नहिरा में नहीं एगो लड़की है बड नीक उ बात करू ना करबै हमर काकी के बेटी अते सुंदर है बियाह करा दियो ना देख बेसी ने तो सब हमरा झाम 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 कर नहीं करते बियाह जो नहीं करते लडुआ हाँ बियाह कलू ना घर बैस जा आय खबरदार सुन ले ये अपना दोनों भाई के है अपने हाँ ओकरा जिंदगी में लड़की के नहीं आवा देबे नहीं आवा देबे नहीं आवा देबे ये बंधन तो प्यार का बंधन अहाँ के नहीं बुझाय है से ई दूसरे ग्रह से आयल है दुर्किया ने गेली बुझाय कुमार ठेले मरतै हरदी चूना लगा के मरतै तीनू भाई चलू मरबे करती तो ये कता गेली ये रमौल वाली या रमौल वाली हाँ बाप रे बा हम ओतऽ कर से छलियै ठाढ़ भेल बैठ क्यों बैठ नहीं बे हम छियै गाय दैया गे कतटा के सुगिया भऽ गेलै गोर लागै छियै खुश रह खुश रह केना छी ठीक छै रहै हम छी? ठीक छी अहाँ केना छी बड बढ़िया काम धंधा बड बढ़िया है चलै है हाँ चलै है आ हे यहाँ सबके रखने छियै या जते खेबा खोरचा सब होइ है सब देबऽके लेल हम दैते छी हमरा बेटीके कोनो प्रकारके तकलीफ नहि बाबू सने सुन लेने होगा है पाइ ढौआ लऽ कऽ एलियौ आ मतारी कीन देतौ ने कहलियै हाँ। एना सब दिन केना रहबै जरे रहिती तऽ नहि होइतै बाप रे बा आगे तो आगे देखी बेटी के मतार नहीं बुझै हा सुन ये बात तऽ कहै छौ चुप बाबू ना मतार बाप बतियाई हो तो चुप ना देखो अहाँ के बेतरे हम रह सकै छी हफ्ता वाला काम है एक हफ्ता काम करै छियै तऽ अयबे करै छी जेठौआ रही देबे करै छी हैं देखियौ ना कनिके दिन के बाद जे छै अपना घर पर लऽ जाए कैला नहि लऽ जेबै लऽ जेबै हाँ ओही ला ओते मेहनत करै छियै की करबै यही बाल बच्चा के लागी घर वाली के लागी मेहनत करै छी ने हैं? मन नहि मन होइत रहैए जे जरे रहिती तऽ देखती अहाँके कऽ के खियैती चिंता नहीं कर कोनो चीज के दुख तकलीफ हमरा से नहीं होता अहाँके अच्छा हैं गे सुगिया हाँ, ये माय। दोकान पर से सामान लेने आ। चलो जाइ छी जा जा देखिया अहीं के लेखे दुनिया है हमर है छोरी जो ना दुकान पर जो ना जाइ छी जा क्यों नहीं बा वाह वाह हमर भैया महान आदमी है अपनो ने बियाह केने है आ ने हमरा सबके कर कर देने है कैला कि कई लड़की पर नजरे नहीं रखे ले ताहि दुआरे हमहूँ सब छोड़ ना लू गला पकड़ने छियै टाटी वाला तो हमर बात नहीं सुनबी ही नहीं हम छावरी बाबू के बात काटी देखी उ जे तोर भैया हो ना मरकी वाला सरद हुआ मुगिया बा करही बा तोरा सबके बर्बाद करे में लगल हो ए, ते, तो हमर भैया हमरा सबके भलाई सोचे है बुझले तो भला से पागल आदमी कहाँ के नहीं तन ये हमर जे बहिन है ने से बड़ सुंदर है बियाह कलू आ ये एकटा बात कहू त कथी? अखन जर जबान छी त अहाँके भैया क क के खियबी है आ बूढ़ जे भऽ जेबी त के खियतै यै हमर भैया के खियेते ना तो काटी वाला तोरा से पहिने त ऊ मरि जेती त ऊ केना क क के ना। खियतै हमर बात बुझू हमरा बहिन से बियाह कलू बौआ नहीं करबै कोई कहि त बात लेबै छै काहे से अपन भैया की बात सब कहलिया योय आब तो मुगिया बासन के गाड़ पड़ते कथी करबै ई सरद हुए एक नंबर के मरकी वाला मरबनी करी बन जा ठूठ कहाँ के नहीं तन भाग भैया ओ भैया की भेलो तो भैया उ की कहिया उ ढीम की रसीली हो ने सब दुनू करा पचिए ने छले अरे आ कहै छले हमरा बहिन से बियाह करे ला बियाह करला हां तोरा देह में टच केलकौ टच केलकै ऊपर से के बियाह करे लागी हां बड़का भैया का है आब दे आब दे बड़का भैया के तब ओकरा घरे जाके सबक सिखावे पड़ता है हां बंधन तो भैया अब तो बंधन वाला बात नहीं कर रहा देखो ढिमकी एकरा छल के पजिए ने हां देह में छल टच कइने तब करके बियाह करा यहन बात कहलकै हां नहीं छोड़बो चला ये बंधन तो प्यार का बंधन है जन्मों का छोड़ के नहीं नहीं छोड़बो। बुटिया दिया के चल चल मुंह बंद करे जा जो लेडीज वाला बात है मुंह बंद करने जा हल्ला करा हल्ला करा गे धोछिया ही बैठे निकाल बाहरा बाहर निकाल क्या है निकाल गए मुंह ने